कथी करै छी? रुक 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 रे, नहीं सुनै छे तो आ फूल कटै ला कैंची के देलको रे? रे कथी कटै छी? फूल कटै ला कैंची के देलको? मालकिनी देलकै। रे लावणी तोरा कहलियो ह फूल में पानी पटबै ला, त पानी केला नहीं पटेली ग? आइ भरि दिन पानी पड़ते है तो हम पानी कैला की पटैयै फूल में? पानि देखै तो भरि दिन पानि पड़ते है। अरे ओनी आ त तू रे, ओहि पानि से तोरा कोन मतलब? छत्ता ओढ़ि कऽ पानी पटैते फूल और में हैं, एकोटा काम बढ़िया जकाँ नहीं करते। No, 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 no. खैनी बनलो? ए बने है, रुक ना, कते धरफड़ाई जाता खैनी, तते रगड़े है तते मजा लगे खैनी के। रुक ना, साँझ भऽ गेलै, तू घसी तोरा घसी। ए रह दह ना, खैनी तते रगड़े तते बढ़िया रहे, तू बात नहीं बुझै छियै। हाँ जल्दी कर जल्दी कर। ए कतऽ? एहने घूमैत घूमैत चलि चल एलियै। बैठे बैठ। ए बैठ बैठ। केना मनुआयल तनुआयल बुझाइ छै। की कही, बड मनुआयल बुझाइ छै। कथी के विपत पड़ि गेलौ? अरे काम कराय नहि गेलियै? ए छोड़ि देलियै काम के। केला छोड़ि देली? एते बढ़िया काम तू छोड़ि देली? मन नहीं लगे है। तऽ बेवकूफ छै, कम से कम लॉकडाउन भरि काम तोरा कऽ लैके चाही ने। अभी तऽ आदमी के काम नहीं भेटै, एक आदमी के कहि दे 5 आदमी दौड़ी केना पटबै? हाँ वे 5 आदमी जाए हमरा सबके केहन बजे, हम सब पेटो पर खटेला के तैयार छियै। एकरा भेटल काम के छोड़ि के चलि एलियै। अखनी ये पेट में नहीं खाना पुगि रहल छै, अखनी कतऽ कतऽ बौआ के जाइ छै अखनी धन आइला, आ एकरा काम भेटल छै से काम पर लात मारि के चलि। ए मालिक पिता गेलै ग, ओहि दुआरे काम छोड़ि देलियै। कथी ला मालिक पिता गेलो? कथी भऽ गेलो? मालिक के कथी कऽ देलियै? ए मालिक मारलकै ग, 3-4 झापा मारलकै, ओहि दुआरे काम छोड़ि देलियै ग। पिता गेलै बेसी मालिक आए। मालिक पहिले तो मारे छलो कि आइए मारलको तोरा मालिक? नहीं पहिले नहीं मारे छलै, 1-2 झापर खिसियाल आइ, लेकिन बड़मा मारलकै ग, 3-4 झापर मारलकै ग, ओहि दुआरे काम छोड़ि। अरे तू मारि सहि के काम करै छली भैया, एहिके मतलब तो बिना लोभ से नहीं काम करै छलियै। कुछ तो लोभ छलो बुझाइए ओहि घर में, बुझाइए तोरा अंदाज वाला। न तऽ एहि दुनिया में मारि सहि के कोन नौकर काम करतै यौ? क्या हजार तलब छलो रो? छलेगा 8,000। लोभ लोभ तो छलेगा की कही। 8,000 पर देते ओहन काम करेला, ये तो 20-20 हजार रुपया दै छै तऽ काम करेला जे बुझा गेलो। तोरा कोनो लोभ छलो बुझाइए हमरा अंदाज बुझाइए। हाँ पहिले चुप लखैनी है तो बोल न, कथी के लोभ छलो तो एहि घर में से तू मारि खाए काम करी छले है? नहीं सुन तकरो तो नहीं कभी। बोल न केला कहबी हम? नहीं कहू, तीनू गोरा पार्टनर सीधे केना कहि देबै रो? मालिक में हम कैला काम करै छलियै ग, तऽ मालिक के एगो बेटी बहुते निमन छलै ग, तऽ ओहि दुआरे मालिक हम सब दिन कथी कहै छलै अपना बेटी के, बोलू तू काम नहीं करबिही तऽ तोरा नौकरे जरे बियाह कऽ देबौ, नौकरे जरे बियाह कऽ देबौ। तऽ हम सब दिन फूल कटै छलियै, फूल में पानि पटबै छलियै ग, आ सब दिन नुका के सुनैत रहै छलियै केना केना मालिक बजै। मालिक के बेटी जे एते निमन है, एते सुन्दर है, हम तऽ ओकरे में फिदा छलियै भऽ गेल। तऽ उहे के लोभ से हम पानि पटबै छलियै ग, आ 8,000 में काम करै छलियै, तऽ ओहिमे हमर पॉकेटो खर्चा भऽ जाइ छलै आ अपन कामो टाइमो पास, टाइमो पास भऽ जाइ छलै। मतलब गधा जे गधा के कथी कहियो, हमर तऽ नौकरियो चलि गेलो रे। हम तऽ ओ काम करै छलियै ग, आ तुआरी जब बौआ ढनाइ छी आ जब बैठल छी आ खैनी जब लगड़ लगड़ के खाइ छी तऽ तुआरी कथी करै छै ये बैठ के? हमरा सबके लॉकडाउन भाई नहीं लागल हो, हमरा सबके लॉकडाउन से हमसब बिंदास छियौ। बिंदास छियौ हमसब। लॉकडाउन लगी दोसर के, दोसर के। हम सब एगो एहन काम खोजि लेने छियौ ने, ओमे कहियो लॉकडाउन लगबे नहीं करतै। आरो हमर नौकरियो छुटि गेल, हमरो शामिल कऽ ले ने ई काम में। एहिमे 2 आदमी पैक छौ, गाड़िए से हमसब। गाड़िए से हमसब छी। ओ 2 कहियो कहियो 50 बची है, कहियो 100 बची है, कहियो 25 में बात समटे पड़ी है। हम कहूँ 3 आदमी जे भऽ जेबही ओहो 50-25 होबै, 3 टका तऽ महा बेकट होय, ओहो जे 50-25 जे होतै ओहो बुझाइ कहूँ जे नहीं भेलौ तऽ ओ पेटो पर लात मरा जात। एने सुन, जमे कोई तो पार्टनर छी आय, आ तू कोन दोनों कोई मिल जेबही आ एगो पार्टनर के छोड़ि देबही तऽ बढ़िया बात बुझाइ ह, हमरो शामिल कऽ ले कि बढ़िया रहतौ। आरो शामिल तऽ भऽ गेलै, हम काम कहाँ हम बुझलियौ कोन काम करबै नहीं करबै, काम कहाँ कहले? तोरा आम खाइ से मतलब हौ ना कि तोरा पेड़ गाने से मतलब हौ? नहीं हमरा आम में खाइ से मतलब। चुपचाप हमरा जरा बैठ है ना, जे कहै छी से सुन, फिर तू अपन आम खो आ कहाँ करबै काम की करबै काम से मतलब नहीं राख आ नहीं करे के मनौ तो चल चल हम सब रास्ता ना हम दुनू दुनू गोरा चले आब साँझो भऽ गेलो हमरा सबके ड्यूटी शुरू भऽ गेल हम सब जेबो आब। ले त ठीके है। देखी त कते बाजल 7 बाजि गेलै। बस चलू त ड्यूटी खत्म है त ड्यूटी खत्म। अब सब शांत हो गेलै। सब शांत बुझाइ चल सब शांत बुझाइ। चल बराबर चप्पल पहिरा देलौ। चल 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 चोरी शांत हो चल चल अखन चोरी शांत हो। आया या नहीं चल कोई नहीं चल। नहीं रो चल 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 चल। छोरा सब कोन काम करे खने अगाड़ी तके खने पछाड़ी तके हमरा कहल के ड्यूटी ड्यूटी करा देबो ड्यूटी में चल कहीं साँझ के ड्यूटी लगे चो एकरा हमरा तो डाउटो लगे कहीं फंसा नहीं दे छोरा सब। ए आ ना चल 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 जल्दी जल्दी इहाँ पास के ड्यूटी आना चल पास के ड्यूटी। हां चल ना। आइए जूता देखिए कि दोस्त अभी भी अभी देखते देखा ले बुझले। सुनो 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 तू तू जो हम नहीं पूछ लेली। चल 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 चल। अरे एने सुन त तुआरी कली बोलू ड्यूटी वाला काम है। अरे ई तो मंदिर में चोरी केली करे। से बोल चोरी भेलै चोरी भेलै। ई भगवान के प्रसादी है प्रसादी बुझली। आ भगवान घर में चोरी न होइ छै। भगवान सबके है। भगवान के लोग दे भगवान त खतै नहीं सब ज्ञाने होते। आखिर कोई तो लके चल जेतै आ हम ले त कोन गलती के दी है ना। आ कोई तो लेबे करथि नहीं कोई लेबे करथि तू चल ड्यूटी अपन काम कर दिमाग बात बुझली ना। हां बुझली। भगवान घर में चोरी नहीं होइ छै। भगवान सबके है। तू दिमाग में दौड़ा आ तो अपन काम चल न तो ज्ञान तो लेबो न करबो न करबे त। No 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 no. आई तो कैस के भेलै आई कैस के भेलै बहुते आइ 500 600 20 620 30 40 50 60 टका तक 660। आई तो बढ़िया बढ़िया देखली। आप देखली हमरा सबके बैंक कोने से बैंक कोन है। हां देख बुझलियो लेकिन पाप नहीं लिखतो रे। भगवान घर में चोरी करी कोनो पाप नहीं लिखी रे। कथी के पाप हैं ले ले आए हम फर्स्ट दे हमरा कनी बेसी दे ते थप्पड़ में मुहे गोल कर देबो कन त शुरू केले सीख ले 100 रुपया देबो त ये कतो नहीं बजे कतो नहीं बजिए त बुझ जो हैं हमरा दुनू में अपन सुन हम कतो नहीं बजबो हमरा कनी बोनस दिया पड़तो कनी बेसी दिया। सब गोरा तीनू गोरा एक 100 रुपया दे दे एकरा। चल निकल एक 100 दे दे ने एकरा एकरा दे दै छी 100 रुपया अपना अपना दुनू फाट करब ने बाद में अपन ले ले चल 10 10 रुपया और दे 10 रुपया ले बजिए ने कतो ले देखले रे कमाई डेली के या दिन भर बैठ साँझ में कमो घरे चल घरे चल चल घरे कथी के लॉकडाउन कथी के लॉकडाउन लॉकडाउन कुछ नहीं चल चल।